प्रणाम, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृंद, जहिना मधेशसँ कर्फ्यू हटल अछि, मधेश पूरे प्रदेश भरि वा ई कही जे जनकपुर धामसँ कर्फ्यू हटल अछि, ताहिके बाद फेरसँ शुरू भऽ गेल जे गुट्ठीके जमीन आ एहिठामक पोखरि कहियासँ खाली हैत। जँ कर्फ्यू नहि लागल रहैत तऽ काज आगाँ बढ़ि गेल रहैत, सम्पूर्ण तैयारी भऽ गेल छल। जाहि दिन कर्फ्यू जनकपुर धाममे लागल ओहि दिनसँ डोजर लागि गेल, मुदा आब किछु दिन अबेर भऽ गेल। किछु दिन मने अगिला हफ्तासँ, अगिला हफ्तासँ जनकपुर धामक पोखरि सबमे डोजर चलत। अधिकारी सब कहै छथि जे सम्पूर्ण प्रक्रिया पूरा भऽ गेल अछि, डोजर चलत। 13टा पोखरिमे सीमांकन सेहो भऽ गेल अछि। पोखरि कतऽसँ कतऽ के सब चपने छथि तेकर काज सब सेहो शुरू भऽ गेल अछि। 7टा पोखरिके लेल सूचना सेहो जारी भेल छल, आ मुदा ओ सुनसरीमे सृजित परिस्थितिके कारण अंतिम समय में रुकि गेल। गुठी जग्गा संरक्षण व्यवस्थापनक लेल गठित उच्च स्तरीय कार्यदलक प्रतिवेदन 2062 के कार्यान्वयन समिति साउन 1 गते सार्वजनिक केने जनकपुर धामक विषहारा पोखरि, दशरथ तालाब, अरगज्जा सर, रत्नसागर, मुरली सर, दृजिका सर, गोधोई पोखरि सहितक पोखरि के मोहार सब पर अनधिकृत संरचना अतिक्रमण हटाबऽ के निर्देशन देने छल। जखन सीमांकन भेल तऽ किछु गोटे अपना अपना देवाल हटा देलनि, किछु गोटे के छत सेहो जा पड़ै छलै, लेकिन बहुतो आदमी एखनो अहाँके ओहिमे लागले छथि। ओसब अहाँके जाधरि अहाँके डोजर नहि चलत ताधरि नहि हटायत। केंद्रीय गुठी संस्थानक तथा गुठी समितिक प्रवक्ता जनक पोखरेल बीतल शुक्र दिन से अतिक्रमण भेल ठाम खाली कराबऽ के तैयारी भऽ रहल समय में रोकऽ पड़ल स्वीकार केलनि अछि। डोजर सहितक सामग्री तैयार अवस्था में छल, मुदा बृहस्पति दिन से कर्फ्यू जारी भेलाक कारण प्रक्रिया रोकल गेल। पोखरेलक अनुसार प्रतिवेदन में 49टा पोखरि के रेखांकन नाप जांच करऽ के सुझाव रहल अछि, जाहि अनुसार एखन धरि 13टा पोखरि में सीमांकन या रेखांकन करऽ के काज भऽ गेल अछि आ 7टा पोखरि में मात्रे जे पोखरि के मोहार पर 42टा घर वा कही जे कोनो प्रकारसँ संरचना अछि, तऽ ताहि दुआरे जे छै से ओ संरचना सबके हटाओल जायत। पहिल चरणमे अछि जे एहिठामके 49टा पोखरि आ ताहिके बाद जे गुठीके जमीन पर जे लोकसब घर बनेने छथि तिनका सबके खाली कराबऽके मंत्रालय गठन केने 11 सदस्यीय टोली संयोजक में गुठी प्रशासक शैलेश राज कुंवर, जिला प्रशासन कार्यालय धनुषा सहायक प्रमुख जिला अधिकारी, तहिना जिला समन्वय समिति धनुषा जिला समन्वय अधिकारी, भूमि समन्वय समिति धनुषा जिला समन्वय अधिकारी, तहिना भूमि प्रशासन कार्यालय धनुषा प्रमुख भूमि प्रशासन अधिकृत, नापी कार्यालय धनुषा प्रमुख नापी अधिकृत, गुठी संस्थान शाखा कार्यालय धनुषा कार्यालय प्रमुख, जनकपुर उप महानगर पालिका प्रमुख प्रशासकीय अधिकृत आ मध्य प्रदेशक गृह संचार तथा कानून मंत्रालय सहितक प्रतिनिधि सदस्य रहल अछि। बादमे 2टा के आमंत्रित सदस्य के रूप में थपल गेल अछि। आ समिति के बृहत्तर जनकपुर क्षेत्र अंतर्गत रहल पोखरि सबके डील, राम जानकी मंदिर सहित प्रमुख मठ मंदिर, गुठी के जमीन में भेल अतिक्रमण हटा संरक्षण तथा व्यवस्थापन करऽ के जिम्मेवारी संगहि उच्च स्तरीय कार्यदलक प्रतिवेदन 2062, सरकारी सार्वजनिक आ गुठी जग्गा संरक्षण संबंधी जांच बुक आयोग 2076 प्रतिवेदन तथा गुठी जमीन संबंधी अन्य प्रतिवेदन में उल्लेख भेल कार्य सब कार्यान्वयन करऽ के समेत कहल गेल अछि। समिति कार्य क्षेत्र अनुसार मंदिर परिसर, पोखरि तथा पोखरि में डील भेल अतिक्रमण क अतिक्रमण। हँ, एकटा बात तऽ की छै, जे सब घर बनौने छै ओ पोखरि महार पर होइ वा मठ मंदिर के जमीन पर होइ, ओ सब एकदम त्रसित छथि। कखनो टूटि जेतै, की हेतै। आब एखन तऽ कनिक लम्बा समय भऽ गेलै। जाहि समयमे समिति बनलै तऽ बहुत गोटेके नींद हरा गेल रहै, चूँकि मने साफे पैसा नहि लागल छै से बात नहि छै। जमीनके दलाल सबसँ ओसब पैसामे किनै छै। हँ, कम पैसा पड़ल छै आ किछु गोटे अहाँके ओहिना जबरदस्ती घर सेहो बना लेने छै। आब देखी की होइ छै, कहिया हाथ लगै छै पोखरि सबके घाट पर वा मठ मन्दिरक जमीन पर कहियासँ हाथ लगै छै। आब देखी, एकर प्रतीक्षा तऽ सबके छै। जे सब घर बना लेने छै तिनको प्रतीक्षा छै, जे अधिकारी सब गुठी संस्थानके हुनका सबके जिम्मेवारी देल गेल छै हुनको सबके एहि बातके तऽ छैहे। आम लोकके सेहो, जे सब जमीन नहि कब्जा केने छथि, ओहो सब अहाँके प्रतीक्षा कऽ रहल छै जे की हेतै। चूँकि एहि बातके प्रयास आब बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद के अध्यक्ष राम कुमार शर्मा जी रहथि, ओहि समयमे सेहो काज सब आगाँ बढ़ल रहै। किछु पोखरि सब हाथो लगलै, लेकिन ओ लम्बा समय नहि गेलै। चूँकि जनकपुरमे बहुत आदमी मठ मन्दिरके जमीन पर घर बना लेने छै, गुठीके जमीन पर अतिक्रमण कऽ घर बना लेने छै, ताहि दुआरे जखने कोनो काज शुरू होइ छै तऽ समूहमे एके बेर विरोध होबऽ लगै छै, जाहिमे राजनीतिक कर्मी सब सेहो छथि, जाहिमे अहाँके प्रशासनिक अधिकारी सब सेहो छथि, पूर्व कर्मचारी सब सेहो छथि। तब एके बेर जे छै से विरोध होबऽ लगै छै, तऽ जो कोनो शक्ति आगाँ बढ़ै छै ओ लम्बा समय तक नहि टिक पबै छै। एकेटा पोखरि, दूटा पोखरिमे ओसब जवाब देबऽ लगै छै। आ मुदा एहि बेरके जे बैलेंस सरकार छै, काठमाण्डूमे जे देखलकैए, बीरगंजमे जे देखलकैए, तऽ ताहि दुआरे लोकके एकटा डर पैसल छै। देखी आ जे की होइ छै, प्रतीक्षा छै। लेकिन कहियो कालके समयो साथ दऽ दै छै जे कर्फ्यूके चलते काज जाहि रूपसँ आगाँ बढ़बाक चाही से नहि बढ़लै। आ मुदा आब कर्फ्यू हटि गेल छै, वातावरण सहज भऽ रहल छै। आब अगिला हफ्ता जे ओकर अधिकारी सब कहलक, अगिला हफ्तासँ काज शुरू हैत। तब देखी जे अगिला हफ्तासँ केना काज शुरू होइए, कोन रूपसँ आगाँ बढ़ै छै। आ पोखरि महार मने 7टा पोखरि या 13टा सीमांकन भेल छै, 13टा पोखरि पर हेतै या मने 4 दर्जनसँ बेसी पोखरिके जे ओकरा सबके योजना छै ओहि पर हेतै, या मठ मन्दिरके जमीन सब जे कब्जा कयल गेल छै, बड़का बड़का घर सब बनल छै, एकरा सबके तोड़ल जेतै। मोहल्लाके मोहल्ला बैसल छै आ तकर प्रतीक्षा तऽ सबके छै।